जी, अपने सम्पूर्ण लोकलके प्रणाम। हमर नाम भऽ गेल नीतीश कुमार चौधरी। हम ई श्री याज्ञवल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालयमे अध्ययनरत कक्षा 12के संस्कृत तरफके विद्यार्थी छी। आइ हमरा सबके विद्यालयमे बृहत शैक्षिक मेलाके आयोजना कयने छथिन, ताहि दुआरे सर सबके बहुत बहुत धन्यवाद। तहिना आइ हमसब अपना सबके यज्ञशाला हमसब निर्माण कयने छी। अपने सबके देखाबैत चली कि की सब हम ओहि सबमे निर्माण कयने छी। ई देखल जाउ, ई सबसँ भऽ गेलै प्रवेश द्वारपर कलश, जे शान्ति होइ अथी होइ, ताहि दुआरे जे छै से हमसब ईसब कलशके एतऽ जे छै से स्थापना कयने छी। तकर बाद एतऽ अपने सब देख रहल छियै नवग्रह छथिन। नवग्रहके अपना सबके जिन्दगीमे जते भी उथल पुथल होइ छै, सब जे छै से नवग्रह महाराज ग्रह दशाके कारणसँ होइ छै। ताहि दुआरे ग्रहके जे छै पूजा अपना सब हरेक पूजा पाठमे अपने करै छियै। से ई नवग्रहके वेदी भऽ गेल। ई जे छै से अपनेके सार्वतो भद्र मण्डल भऽ गेल। एहिमे जे छै से 166टा देवी देवता सब छथिन, ताहिमे प्रत्येकके पूजा होइ छनि। विशेष कऽ कऽ एहिमे जे भगवतीके पूजा होइ छनि। तहिना अपने सबके देखा दी तऽ ई दस्तिकपालके क्षेत्रपालके जे छै से वेदी भऽ गेलै। अपना दसो दिशाके जे रक्षा करै छथिन, दसो दिशासँ जे अपना सबके बचेने छथि, तिनका जे छै से एतऽ देने छथिन, हुनका जे छै से अपना पूजा करै छी एतऽ। तहिना एहि साइडमे जे छै ई छै वास्तु पुरुषके जे छै से मण्डल छै। ई जे हमसभ अहाँके जहन अथी होइ छै, गृह प्रवेश होइ छै, जहन नवका घर बनबै छथिन, तहन ओतऽ जे छै से हिनकर पूजा होइ छनि। वास्तु पुरुष मण्डल भऽ गेलै, हिनका कहै छियनि। ई जे छथिन से मातृका खोरस मातृका कहै छियै। ई जे छथिन अपना सबके जनउ, विवाह, उपनयन इत्यादि विभिन्न भी शुभ कार्य जे होइ छै, तऽ ओहिमे जे छै से मातृका खोरस मातृका पूजा अनिवार्य लिखल गेल छै। तेनाहिते सब काज केलाके पूजा पाठ, कोनो भी पूजा पाठ करै छियै तऽ ओतऽ जे छै से हवन जे छै से अपना सबमे मिथिलाञ्चलमे विशेष कऽ कऽ प्रसिद्ध रहै छै। हवन करहे टा पड़ै छै ओनाहितो। ताहि दुआरे हमसब जे छै एतऽ हवन कुण्ड बने निर्माण कयने छी। हवन कुण्ड निर्माण केलाके बाद अपना सब मिथिलाञ्चलमे की होइ छै तऽ ब्रह्मा जे छै से सेहो निर्माण होइ छथिन यज्ञके जे छै निरीक्षण करैके लेल। तऽ निरीक्षण करैके लेल ब्रह्मा हमसब जे एतऽ आब कतऽसँ जे छै साक्षी लऽ कऽ आदमीके बजाउ, ब्राह्मणके बजाउ, ताहि दुआरे जे छै से एतऽ कुशके जे छै से ब्रह्मा बना देने छियै, ब्रह्मा बना देने छियै एतऽ। जे हुनकर जे ई जे चावल देखै छियै अपना सब कटोरीमे, ई जे छै हुनकर दक्षिणा भऽ गेलै। एतऽ 256टा रुपैआ सेहो रखेतै। तऽ आब जे छै कलयुगमे जे छै से आब 256 रुपैआ, 256 मुट्ठी चावल के अथी करय? तऽ जे छै से जतेक ब्राह्मणके, एकटा ब्राह्मण जतेक पेट भरि जाय हुनका, ततेक जे छै से एतऽ राखल गेल छै। तेनाहिते पूजनके सामग्री सब भी भऽ गेलै। सएह सब हमसब ई देखबऽ चाहि रहल छी ई सब ई के माध्यमसँ कि अपना सबके मिथिलामे जे छै से केना कऽ जे छै से ई बचै धर्म संस्कृति, जे आइ काल्हिके जे छै विलुप्त भऽ रहल छै, से केना कऽ जगेना हेतै। ताहि दुआरे हमसब जे छै ई काजमे लागल छी। धन्यवाद।